हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से। समय पर खतै पीतै हमर नाना से नहि होइ छै, कार के दै छी तैयो नहि खैली। खैली भौजी, कहली की हँ, आबै छी कनि रोड रास्ता। ये कतौ अहाँ चलि जाइ छियै? हमरा सब दिन अहाँके कहै छी कि घूमल घुलल नहि करू एम्हर ओम्हर, ककरो नजरे लागि जाय। आँय, एतऽसँ नीक जकाँ धियापुता भऽ जायत अहाँके आ कहै छी बिदागरी कऽ देब तऽ हमरा हाथमे जस रहतै। अखन ओहि सब कहै छी लए हमरा टेंशन जी नहि छन लिअ। छन उड़ैत रहैया। ओहि सब लए टेंशन नहि लिअ भौजी अहाँ, ठीक ने? हमरा आइ टोल किछो नहि पड़ोसमे कतेक के नजर खराब छी। नहि, हम केकरो अंगना घर नहि जाइ छी, हम चलि जाइ छी ओहि बान्ह दिस अपन एक आ रत्ती। उम्हर जे बान्ह दिस जाइ छी आ असगर दरद तरद उठत तब की करबै? रोडे रोडे गेली, अखन टाइमो नहि पूरा भेलै हन तखनी केना। ना, तैयो होइ छै, कहियो कहियो उठि जाइ छै दरद, बुझली? अच्छा, ओहि सब लए नहि टेंशन लेल। हम तऽ कहै छी दाइ, घरेमे टीवी देखती, मोबाइल देखती आ की कहै छी जे- पड़ल पड़ल मोन उबिया जाइए, बैठल बैठल हमरा जा मोन हियाँ गप करै छै। भूजा नहि बुझलियै? भूज दै छी, रुकू ने। आ की की बात करै छलियै? नहि, खाना कहली उना जाइ छी देलियै कनि या घुमै लए, दवाइ उवाइ एक खा रत्ती। लेलखिन आ फेर मना करै छी नहि को जाउ, नहि माना जाउ। वएह तऽ माना जब करै छी हमसब कि घर से बाहर नहि निकल, एहि अवस्थामे निकलै छी तऽ नीक लगै हो? आँय? देखो भैया, हमरा अपने नहि नीक लागै छै, लेकिन हम की करियै, बैठल बैठल पड़ल कते पड़ल शौक से एली हँ सासुर से तऽ जे हम एतऽ चाहै छियै धियापुता कि तू है। नीके सुखे हियाँ रही आ कहीं जे भी रास्ता पेरा कुछ भइए भइए गेलै तऽ किने कहतै भाय भौजाइ लग गेलै एना एना करवा टोल के। पड़ोस में नजर वाली के कमी छी। कुमार बार अच्छा, छलै, नहि घूमै जेबै फिरै छलै कतौ। तऽ कोइ दिक्कत नहि। कतौ नहि जेबै, हम जाइ छियै दलानी पर एक रत्ती। एक तऽ कहै छै कि ससुरारि मे कते नीक छलही आ तू कहलियै नहि, हम हिये आ जन्म कोनो बात नहि छै, पहिल पहिल धिया पुता रहै छी तऽ लोग नहिरा मे शौक होइ छै। ओहि लए हम माना नहि करै छियै, रह तऽ अलगे लड़ैत ओते रहै जोगा छै के रखने छियै रुपैआ पैसा, टेंशन दुआरे भैया जते खर्चा कहैया, लगतै नहि कि हम तऽ कोनो बात लगेबू, नहि। लेकिन ई जे टेंशन बीच मे बढ़ा देबही, कोनो तरह के बात भऽ जाय तब कहाँ से की करबै? किछो नहि हम बढ़ेबै, ठीक ने? हमरा घरमे पड़ल पड़ल बैठल बैठल मोन केना दिन करऽ लगे। एक रत्ती हम दलान दिसन से आ टहलि देखऽ। कऽ आबै छी। जाउ, चलि आब तुरते। ये अहाँके तऽ नीक लगैत रहै, नहि कहतै अगर कोनो तरह के एगो बात भऽ कहू, जेतै तऽ कहतै अहाँके बाप माय नहि बहिन- छलै। अहाँके बहिन यऽ तऽ अहाँ किछो कहबै तऽ बुझि सकै छथिन, लेकिन हम जे बेसी बजबै आ एहन हालत में टेंशन तऽ नहि कहतै लिअ के भौजाइ चाही। होके एना कहै। हँ। हँ, कहै। लोक लोगे अगल ये बगल के हम तऽ कहऽ एना लगतै। बुझै छियै ओकरा माय बाप भारी नहि लागऽ है लगलै। तऽ अहें माय बनबै, हमही बाप बनबै, हम एहि तरीका से छियै। किछो के कमी हुआ दै छी? वएह ने। आँय? लेकिन की कहतै लोक? नहि कहतै कि 7 गाइड नहि बजे से करै है? सुति के उठै छलियै, असगर छलियै, तऽ आब 5 बजे उठै छी। चलू। ककरा कनि ला? भुजा भुजलियै? आब चल भुज। बाप रे, खेत पर गेल छलियै, कन्ना के की करबै नहि करबै, की भेल यौ? अहाँके घरे हम जाइ छलहुँ। कतऽ हमरा घरे गेल छलियै? शामो में गेलहुँ हँ तऽ अहाँ मिललियै नहि। अच्छा। पैसा अहाँ कहिया देबै हमरा? टाइम दै छियै, आब चलि जाइ छियै। एगो चीज सुनू, हम नैहर गेल छलियै आ काल्हिखिन बिहार पानि चलि एलै, तऽ ताहि दुआरे की कहै छै नहि एलियै, तऽ आइ भिनसरमे एलियै हन, तऽ अहाँके कतऽ हम भेट तऽ अहाँ जैतहुँ? टाइम किया जब भी टाइम दै छियै नहिरा भागि जाइ छियै। अच्छा। अहाँ कहलियै कि शाममे आबै लेल, हम शाममे एलहुँ ने, फिर कहै छियै नहिरा चलि गेलै। तऽ तऽ फिर नैहरा अहाँ चलि गेलै तऽ नैहरामे काम भेलै। आ हमरा फिर भोरे चलि आबै छियै ने। हमर बाबा खतम भऽ गेलखिन तऽ नहि जैतियै हम? आँय? अहाँके हर बेर ने नहिरामे कुछ कोइ ने कोइ खतमे हो जाइ है। किया अहाँ डरे हम बहाना लगा लै छियै आ बना लै छियै? अहाँ आँय? शाममे एना जे अहाँ बाजै काल्हि चलि छियै गेलै से? अहाँ नहिरा, फेर भोरे चलि माने एलियै। बहुत बात अहाँ बाजल जाइ छियै। कथी नहि बहुत किछु कहै बात छी तऽ कथी होइया अहाँके? अहाँ नहि हमर लेने रहियै, हमर तऽ 2 साल पर पाइ देलहुँ, तऽ कहाँ हम ओते अहाँ जे हँ, कथी- तऽ पनसुइया अहाँ गिन के की देलहुँ लेलहुँ? छल, पनसुइया देलहुँ छल। आ हम तऽ अहाँ पनसुइया गिन कऽ देने रहियै, हमरा देने रहियै तऽ हम हमरा अहाँ अथी देने छियै तऽ गिन कहाँ कऽ, दे देलियै? भाषण 6 करै महीना छी। बीत गेल, कहाँ 6 महीना लेलियै? तऽ अहाँ 1 महीना ले अभी नहि भेलै हन, 1 साल के बाद, 6 महीना के बाद फेर आरो कह दै छी पैसा काकी देब। के हमर आ पैसा दे दोबारा दियौ हमरा ज्यादा टोकब नहि से कह दै छी। हँ। अगर टोकलहुँ तऽ जे नहि से कऽ कऽ छोड़ि देब से कहि दै टोके छी। छी तऽ ई हाल है आ जे नहि नहि से टोकब कऽ तऽ कऽ छोड़ि देब, नहि देब पैसा तहन तब आ नहि टोकब- एकटा रुपैआ नहि देब। कोन अहाँ बाबू के बजा कऽ अनै छी आ के पंच अबैया तकरा आनू। आब हमरा माने मूड खराब हमरे कऽ देलहुँ पैसा अहाँ लेके हमरा। हमरे उल्टा ले बुझलियै? हाथ एकदम देबै बीपी ने? हाई कऽ देलहुँ हमरा से हमरे कहि दै उल्टा ले छी। पैसा नहीं देबै। तऽ केना उल्टा देब? कहै छी, काकी पैसा आँय? दियौ। अखन अहाँके काली बिल्ली जकाँ किया रास्ता कटलियै हमरा हम से कहू काली ने, हम बिल्ली छी कोन ने। काम से जा रहल छलियै, कथी अहाँ कर देलियै हमरा? हाँ। घर पर एतियै तब ने हम बात तऽ करितियै। जहाँ जहाँ मिलब तहाँ टोकबे करबै। घर पर जाइ छियै तऽ घर पर से एहन भागि जाइ। जबरदस्ती अहीं कहै छी घर पर से, अहाँ डरे हम भागि जाइ हँ छियै? तऽ चुपचाप पैसा दियौ अहाँ हमरा। डरे नहि देब, नहि नहि देब नेने छी। पैसा। की करबै अहाँ? हम नहि जानै हँ तऽ छी। केना नहि देबै? बुझलियै? नहि जानै छी कहलहुँ तऽ, एना करब तऽ नहि जानै छी। माने पैसा पैसा लेके कहै छी हम हँ, नहि जानै नहि छी, जानै छियै। फेर कह दै छियौ ए? पचा नहि सकै छी हमर पैसा। के बच्चा नहि सकै छियै। अच्छा। छियो मियो नहि बाजल करऽ से कहि दै छियै, नहि नहि। तऽ ठोठियो दाबऽ लगै कथी छै हमरा कहलबै? से अहाँ कहि दै कथी छियै। कहलबै? ज्यादा बढ़ल हमर जाबल पैसा बात दियौ, करब। पैसा नहि दियौ। देबै, नहि देबै, नहि नहि दै देबै। छियै। नहि जानै छियै हम नेंगरा पाइ। काका के पैसा भाषण पचा लेलियै, करे। उ समझ लेलियै? नेंगरा काका के एनाहिते हम सबके बचा लै छी, ककरो नहि हाँ लऽ तऽ कऽ देबै। पचौआ छेबे छियै, एक नंबर हाँ, पचौआ ककरो कोई नहि नहि देता देबै। अहाँके गाँव में। अहाँ से कथी कम बजली? में, अहाँ से कम में पचौआ नचौआ करै देखो, है। हम शरम अभियो हेबे भी नहि शाम करैए, से कहै छी, पतित कहाँ के हमर है, पैसा दियौ। जुबान पर ऐसा पैसा भूल जइहो जे ककरो देने छलियै पाइ नहि देबै लऽ कऽ। पैसा, नहि देबै? एते के तऽ ठीक लेलियै है। से पाइए नहि हाँ, तऽ देलियै, ठीक हिनकर है। पाइ लऽ कऽ दऽ दै ठीक छियै, है, तब आबै छी हम केना। 10 गो लोग के लेके। ए 10 गो देखियौ लोग केना हमरा नहि- की कऽ केना लेतै? नहि की देबै कऽ पैसा। लेतै? 10 गो लोग हमर ए, मुँह उखाड़ि लेतै, की करतै? घर में ताला आँय? मारि देब से- ताला मारि दै छथिन तोरा घर में, उल्टे ताला मारि देबऽ जाके। हमरा घर में? हाँ। तऽ देखै आ छी मुखिया केना। सरपंच के मोच उखाड़ि आबै देबै। छी ताला मारै हाँ, लेल। पर से चैन हाँ, देखियौ तोड़ केना देबै नहि आबै हम, छी। सीधा पैसा चैन नहि तोड़ दै छियै। देबै हम। पचौआ कहि के केहन पचौआ, आदमी के पैसा दे तोरा देलै? से कम में, तोरा से कम हमरा में से कम खौआ में। पचौआ, कोई नहि निर्लज देता। बेशरम पति मरल कहाँ रहब, कोई के नहि देत पैसा के बेटा हमरा के। सब देतै, तोरा पचौआ नहि कहि केओ के, देतौ पचौआ लऽ कऽ। खानदान के, अहाँके निर्लज्जा पूरा कहाँ खानदान के रे, तऽ पचौआ। लाज हेबे नहि करे लाज पति के। लऽ लिहे चल। पाइ, लऽ आर करै छी लोको आर देख देख के बुढ़बा कथी लए खड़ा भेल है अखन तक एलै नहि। आबि गेलियै। जब अहाँ बुझै छियै हमरा अहाँके प्रेम है कुमारे से, आ तैयो अहाँ जे छै लेट करबै तऽ हेतै? देखियौ, हम लेट नहि करै छी। अभी हम चाँद छियै, भौजाइके तऽ चकमा दऽ कऽ चलिए आबैत रहै छी। आब हमर भाय चलि आबै छै ने तऽ निकलनाइ मुश्किल भऽ जाइ छै, ताहि लऽ कऽ। हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने की मजा तो आएगा। अरे बाप रे बाप, की कहै छी? अहाँके जे पलमे नहि देखै छियै तऽ मोन बेचैन भऽ जाइ। आ एहिमे जे हमर सुन्दर सुन्दर बेटा रहै से बाप रे, कोनो दिक्कत नहि करै छै हमर बेटाके। हम कथीके दिक्कत करबै? कनि सुनै छी, बाप रे बाप, लाइट पार है हमर बेटा, बाप रे। सुनू ने, कहली हाँ। कि जे हमर भाय भौजाइ ने विचारने छै कि जे बच्चा अगर भऽ जेतै ने तऽ हमरा घरे भेजा देतै ओतऽ हमरा सासुरमे, लेकिन हम अहाँके छोड़ि कऽ नहि जाय चाहै छी। हमहूँ अहाँके नहि छोड़ऽ चाहै छी। कोनो चीज कमी नहि हमरा बेटाके, जे खेबै जे पीबै तुरंत हमरा फोन कर, तुरंत पे फोन मारि देब, खरीद देबऽ। ये काजू हम किशमिश बुझै छी मुनक्का। कि जे हमरा पैसाके हाँ, कमिए नहि छै। अरे जब तक अहाँ छी तब तक पैसाके के पूछै छै? अहाँ तऽ एकदम से तुरते हम तऽ रानी भरपूर। बनबै लाके छेबे छी। हमरा एते कमी देने भगवानके, अहाँ कतऽ जेबै? ओतौ नहि जायब, कतौ नहि जायब, बस सीधे जे है ने। अहीं चक्करमे पता यऽ हमरा ओतौ कोइ चीजके दिक्कत होइ छै, हमर सास हमर घरवला सब मानदान करिते रहै छै, लेकिन अहाँ कहलियै जे नहि तू एतऽ रहबही तऽ हम एतऽ चलि एलियै, कियाकि ई बात हमरा पता छै आओर अहाँके पता यऽ जे ई बच्चा हमरा पतिके नहि अहाँवला छी। ताहि दुआरे हमहूँ चाहै छी कि बच्चा एतै जन्म ले आओर बस एहिठाम बस रहै। नाम हमर तरे तरे धऽ देबै जे बाप तोहर के हो? बोरा, बोरा के बेटा झोरा। बाप रे, ना ओकरा पढ़ेबै बढ़िआँ स्कूलमे, बुझलियै? हाँ। लोको कहतै हँ महात्मा गांधी पढ़े बढ़िआँ हॉस्टलमे। सुनू ने, कहली कि हाँ। हम निकलै छी, ठीक ने? कियाकि हम नहि चाहै छी कि जे हमरा भाय तहन- भौजाइके शौक। एगो दू गानो गइयो ने, कनि मोन लगतै, फीलिंग हेतै। गाउ, गाउ अहाँ, गाउ। अपनो तरफ से। हमरा नहि गाबऽ आबैए। लोक और देख। कोई बात नहीं, गाओ। जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया चोरी चोरी। अहाँ तऽ कनि सम्हारिए नहि दै छी, अहाँ एते उदास। हम उदास नहि छी, हमरा टेंशन बनल रहै छै हमरा भाय भौजाइके, पता है? हम निकलै छी। निकले तऽ छी, फेर मिलबै ने? अरे आ मिलते कुछो तऽ रहबै, तुरंत फोन कऽ मिलन दे जुलन हमरा। तऽ होइते रहै छै। अहाँ जखनी कहै छियै तखनी हम चलि आबै छियै। की बाय। बाय। ओ कालू भैया। की भेल बा? की हो, माने तोरा तऽ बेशर्म एक नंबर छै ने, शरम तऽ बुझै लगतो छलियै नहि कि तू कोनो एहने ठोका जवाब देबही, तें हम गुमसुम छलियै, बुझलिही ने? की भेलो से बता। तोरा। बहिन के जे एना धंधा पर लगाइन छ, नीक बात करै छ हो, हैं? कथी बजली रे? कथी बात बजली? ई धंधा वाला कोन शब्द अनली रे हैं? हो। तमीज से बोलल कर, केकरा बुझलिही नहि ने? मालूम हो कि बोरा बोरा जोरे अथिया चक्कर। पागल भऽ गेलै छोरा। तऽ बुझलिही, एहन शब्द बोले से पहले तोरा 10 बेर सोचबाक चाही कि ककरा साथे बात कर रहल छी, बुझलिही? हमरा बहिन के चिन्है छी के है? हाँ, चिन्है छियो, के है? अरे हमर बहिन शादीशुदा है, ओकरा बच्चा होवैया है, ओ अपन ससुराल छोड़ के हमरा लंग है। ओ, तऽ की मतलब हम चक्कर में डलबेने छी हम रे? पूरा गांव में ढिंढोरा पीटल है, तोरा मालूम है ना? नहीं, हम गधा छी, हमरा नहीं पता हमरा चलतै। तू चुतिया समझै छौ? चुतिया धंधा छेबे करवा कर- रहल छ तू, गांव में धंधा करवा मारबे रहल। एके थापर मारो ने, ठीक है कह देबो। धंधा पर लगेने छै, धंधा चलवा रहल छै। हमरो से बोला कते रेट लेबा, माथा खराब है। बोरा बोरा से बोले ए, ज्यादा अथी दिमाग नहीं तोरा। ज्यादा बोला हैं? रे। कथी कथी रेट रे? कथी हो? कथी हमर बहिन धंधा लिए रे हैं? ओ तऽ शादी भेल तऽ माने जाओ तो ससुराल की यहाँ कथी कर। तो दुनिया हम अपना बहिन के रखने छी हम अपना होता, ई के मतलब की रे? जे मन होतो सब बोल देबी। आ बोरा जोरे जे चक्कर चले तऽ उ दे। ए, के बोरा झोरा हम चिन्हबो नहि कर छै। बोरा बोरा झोरा झोरा पता केने चलतो ना। पता चले जो बहिन के जे देख, पेट में हमरा बच्चा है ना पूरा बोरे बढ़िया के से हो, पता है। बोरे के है। कथी बोरा बोरा केने छै रे बोरा हैं? का ककरो बला नहीं तोरा गलत फहमी सुनाय में एलो ने एहन शब्द नहीं बजे आए दिन से नहीं तो फेर हमरा से बुरा माने कोई हमरा नहीं। गलत फहमी हे पूरा रे। गांव में शोर है कि तो गाँव में कालो जे शोर है, तो कालो हमरा अपना पता नहीं बहिन से चलतै। धंधा करवाबे है बहिन से धंधा कराबे तो अभी तू तब अपना ना बहिन से बोलियो, धंधा तब ना जानी बोलियो। बहिन से धंधा कराबे तो बे तब हमरा हम कहै छी कराबे। फेर कहै छौ उल्टा पुल्टा बोला उल्टा पुल्टा तू बोले से पहले केना समझ हाँ, लेबे कि कथी? ककरा साथ केहन बात कयल जाए जा जा तोरा साथ जा, में मुंह जा नहीं लगा करै छथि। हम अपना बहिन के अपने बड़ नीक हाँ, से तऽ रखने छी हम कहलियै बुझलियै तऽ तोरा ने? शरम लगा बुढ़बा से शरम धंधा नहि करवाबे लगतै। बाते तेहन बोली तऽ शर्म एबे नहि बेशरम झगड़े करतै जे नीक बात कहबै तऽ खराब लगतै सासुरके भेज देतै से हेबे नहि करै लाली लाली दीदी गोर लगै छी बैसू ने खुश रहू घरेमे रहै छी हँ कनि बक्सा उक्सा खोलने छी अच्छा साड़ी सब सैंतै छियै सैंतै नहि छी तहन गदीला पर चढ़ाबे के छी ने ताहि लए हमरा भेलै कतहु जायब तऽ बहिन तहिनके शादी यऽ ए आब ननद के तऽ हमरा देखबे करै छथिन केना है धिया पुता हँ, से तऽ होनिहारी देखै छै तऽ, छियै। की ओ हमरा भरोसे एलैए बेचारी आ हम चलि जेबै तऽ ओकरा के देखतै ई बात तऽ अहाँ सही कहै छियै लेकिन कनिया एगो नीके बात नाकुत भऽ जेतै दीदी तऽ समझबै हाथमे हमरा जस भेलै ई तऽ छेबे करै जे सासुरसँ लोक नैहर जे चलि आबै छै तऽ लोकके दू दूगी रहै छै जे की हँ। हैत नहि हैत से लेकिन एगो बात कहि रहल छी की बुझलियै जे अहाँके जे शनिचरी बौआ छथि हँ। से बोरा नहि है बोराके चिन्है छियै ने ओहि टोलवलाके हँ हँ हुनका से चक्कर चलै छै हे अहाँ किछो बाजे लगै छी दीदी देखी, केहन आ किछो बात नहि कहै भेटल तऽ छियै। इएह सब उल्टा सुल्टा बाजऽ लगली अरे झूठ नहि कहै हमरा छी ननद के कनिया। बियाह दान हे भेल छी से अहाँके भगवान। बुझल है पेट में धिया पुता छी से बुझल है आयलो छै 4 महीना ला तऽ बजेने छी ओकरा जे होनियारी भऽ हमरा जेतै चलि सबटा जेतै बुझल छै तऽ ई बात कतऽ से बुझलियै? चलि एली जे ई बात- ओहो की तऽ छौड़ा छाती कोनो रहिती तऽ हम मानियो अरे तऽ सकै अहाँ सुनबै छलियै तखन ने कि पहिले आँय? एना चल लगलै तऽ केना हेतै कि सुनबै तखन से पहिले कहू बोरासँ शनिचरी बौआके चक्कर चलैया ओ मिलै जुलै लए जाइ छथि अहाँ ताक झाक करियौ हमरा तहन अहाँ कहब जे अहाँ हमरा गलत कहै छी हम नीक बात एलहुँ हन कहै लए तऽ अहाँ हमरासँ झगड़ा करै लए छुटै छी से पहिले कहू झगड़ा नहि करै छी लेकिन एहि गप पर हम अहाँके विश्वास नहि कऽ सकै छी हमर अहाँ ननद सुनू कहिए ने, नहि सकै छथिन अहाँ भरि गाम हल्ला यऽ अहाँके हम कहै लए एलहुँ हित जानि कऽ जे कनियाँके जाइ छी ई बात कहै लए जे सतर्क कऽ देथिन सम्हारि लेतै अपना ननदिके तऽ अहाँके खराब लागि गेल आ भरि गाममे लोक जे बजैया से नीक लगैया से पहिले कहै कहू। छलियै धोचिया जंगल के कि टहल बुलऽ नहि जाही जे पहिले भरि तऽ गाम- डर छलियै जे नजर गोजर लोग लगा देतै आब तऽ भेलै आ भुरका उठलकै नजर गुजर हुनका की एहि समय में लोक एगो चीज अहीं कहू एहि अपनो समय सोचऽ में के चाही लोकके। एहि समय में लोक निकलै छै अंगना से जे उ बाप पिती अहीं के कहू उमर के पहिले। उ बोरा छै आँय? आँय? तऽ हमरा समझ हैत कि करै छथिन तखन कहै छी से पहिले कहू हम हम ई हमहूँ तऽ बात नहि हमहूँ मानब। बुझै छियै जे बाप पिती आ फालतू उमर में के छै हमरा कहि देली से बुझलियै? कहि देली ई बात बुझली लेकिन दोसर के ई बात सब नहीं कहबै ना तऽ नीक गप जे छै से एगो चार बेर में चीज- नहीं लोग बुझै छै एगो ई एकटा चीज गलत चीज सुनू, बजै छी तऽ भर गाँव भऽ जाइ छै हम की कहब भरि गाम हल्ला अछि पूरा गुलगुलाहट एहि चीज के भेल यऽ बुझलियै तऽ भर गाम हल्ला छै तऽ हमरा नहि कोनो कहलकै हमरा सएह के नहि कहलकै अहाँके सब कहि देलक से के नहि कहलकै हमरा अहाँके नहि कहलक लेकिन आब देखबै सब आयत कहै लए हमरा कहै जे अहाँ कहिएबै हम किया कहिएब गोर लगै छी दीदी बुझलियै अहाँ जाउ हमरा। हम तऽ जेबे करब जाउ। लेकिन ननद के ई फालतू के सम्हारि लिअ, टेंशन नहि दियौ बुझलियै? हमरा। जवानी में ननद कुमारि रहै तऽ किछु नहि केलक आब जे ई धिया पुता भेलै हन तऽ सब वएह बसलै सोचियौ ने तखन ई बुढ़वा सब जुआन गेलै चक्कर रहै, चलबै लए जुआन रहै बुझलियै? कुमार रहै तऽ नहि आँय? कहलकै आब बियाह भऽ गेलै सएह भेट गेलै धिया पुता होनिहारी छै तऽ उ बुढ़वा से बाप पिती के उमर से उ फँसि गेलै ककर मन कतऽ जाइ है से बुझै छियै अहाँ से पहिले कहू अहाँ देखियौ जा ना, कऽ, काल्हि खन आ कहबै, हमरा कहब काल्हि जे खन गलत कहबै कि कहै छै, भाइये लग सही कहै सुतल छै से। छलैया, हँ, से शनिचरी। हम किया कहबै भाय लग सुतल छलै हन लेकिन बुढ़वा लग सुतै छै तऽ कहब भागो हमर ननद कहै छै जे लबरी फुसियाही नहि छी है छै तऽ लगे सर बोरा काका हो हो ई तू बुढ़ारी में गिधारी करे छै नीक करे छै हो कथी रे नीक करे छै हो अरे की भेलो रे सीधे बुढ़ारी की गिधारी भेलै कथी की भेलो भेलै तोरा पूरा गांव में तू की गंदा फैला रहल छै मुद्दा पर है ने रे ओ कथी गंदा कलुआ फैला के छी रे? मुद्दा में कलुआ के बहिन जरे जे तोर चक्कर है हाँ ओहि के बात हम करे अच्छा, छी ई बता चक्कर देखलियै रे चक्कर रे चक्कर पूरा गांव में शोर है कोई पते नहीं है ना कौआ कहे कान ने अपन कान निहारबी कि तू दोसर के तू कान निहारबी की खिचड़ी हैं? पका रहल छै ना सब पूरा गांव वाला के मालूम है कोनो खिचड़ी नहीं तू देखले हन हम नहीं देखल हमर तऽ पूरा नहि- गांव में शोर है पूरा तो फिर बिना देखने किया बजे तोरे हाँ तो एक ना एक दिन देखे लेबो हाँ तो देखिया तैया बजिया जहिया बुझलही? बोलबा पूरा- आ भाषण नहीं कर बुझले की बोल- आ लब लब के तू हमरा बदनाम नहीं कर कथी बदनाम हम बदनाम करबे करबो करबे करबो तैयो बुढ़ारी हो तू देखला- बेटा पुतोह वाला छ पोता वाला छ तब बुढ़ारी में अथी छिनारपन करे छ हट, हट, बजला खन जब दे दी डंडा डूब के मर जा। दिमाग में मारबो खराब के छै। ओरा दबखल मुंह में खनी तोरा देखा से ना सब बिगड़त सब बुढ़वा सब बिगड़त काबिल बन एकरा हमरा हम काबिल बने छी। रामायण सुनबे ला पोथी माने सुनबे ला सच्चाई बात तू कहै छै तऽ सच्चाई लोगे गुस्सा लगै हैं? ने? सच्चाई के देख तैयो कहै छियौ मुँह सम्हारि के बज। जब बुझि जेतौ तू देखिया तऽ बोलिया। देखा- आ जब नहि देखले हन तऽ तू बजि बेकार। हाँ तऽ एहि लेल समझा रहल छियै। देखा काका, ई सब गाँव में ठीक नहीं होइए। अरे हम कहि रहल छियौ, तू देखले हन? फेर हाँ? कहे, फेर कहे देख ले चल, पूरा चल, गाँव। चल, चल, जा ले तन जो। जेबे हम, जेबे जो, करे। जो, जो, जा, तू जा। जो। यार कहीं के लोग सब दिमाग खराब जे हो ने से हो, जे हो ने से हो बजत रहे, मूड केहन खराब। होइ छी यौ कलबुआ? हाँ, की हाल भौजी? कतऽ गेल छलहुँ? बड़बड़ाइ जाइ छी। अरे यानी कनि गेहूं तेहूं देख के आबे। गेहूं के तो बिहार तोड़ ताड़ देलकै हन, एकदम गिरा देलकै हन। हँ, से तऽ हमरो सबके भेलै हन। बिहार एलै हन तऽ एना अथी के रवि पत्ती के सब कुछ के सत्यानाश कऽ देलकै। टोकलिए कथी ला से कहू ना? ओनाहिते हमरा कनि घर जल्दी जाइ छै, मूड गरम टोकलहुँ है। अहाँके एहि दुआरे जे अहाँ बहिनके बुझलियै, ई बुढ़वा जे है बोरा, ओकरासँ चक्कर चलि रहल यऽ, बुझलियै? इहो कहि रहल है कि मतलब सही बात नहि तऽ की कहै छै? सही बात छै। हैं? सही बात छै। एते दिन कहै छलहुँ, कुमार बहिन रहए तऽ कहने ए, रही हम जे एना हम तऽ करैया कनको बहिन। नहि पतिया छै। हमर बहिन तऽ एहन ओहन नहि छलै, लेकिन ई ई फुचका छौड़ा है सेहो इएह बात कहलक। ओ छौड़ाके तऽ मार मार के छुटलियै हन, तऽ तेहन तेहन अपशब्द बजै छल कि हमरा गुस्सो आयल छल। यौ, बुझलियै? भरि गाम हल्ला छै जहाँ तहाँ। एक तऽ कहू, एहि अवस्थामे लोक गेटसँ बाहर नहि निकलै छियै, लोक देखत ये तऽ की भौजी, कहत? हम आ ओ अपने टाइट छिछियाल रहै छियै। फिरै हम छथिन कहै छियै कि हमरा सौंसे। माय बाप नहि है तऽ हम ई माय बाप वाला लाड़ प्यार दुलार देबै, से तऽ हम ओकरा कहैत रहै छियै कि बाहर ताहर नहि निकल। आ बुझिते छी केहन अवस्था आबे। अहाँ कहै छियै एहि अवस्थामे एहन चक्कर उक्कर वाला बात, हम तऽ पतियाहीके मूडमे नहि छी, आब बुझलियै? अहाँ नहि पतियाइ छियै तऽ अहाँ अपना जखन ओ अङ्गनासँ निकलै छथि तखन अहाँ की कहै छै, हुनका पीछा लागल जइयौ, छुपि कऽ जायब आ तखन देखबै जे ओ की करै छथि, से तऽ हमरा कहब नहि जे तऽ अहाँ आब गलत कहि एहन रहल जब बड़का छी। एते बड़का बात है तऽ बुझलियै? हमरा तऽ इएह निगरानी रखे पड़तै, आँय? ओएह ने। नहि तऽ गाँव घरमे एना जे हमरा बेइज्जती भऽ रहल है। देखियौ, आइएके डेटमे 2 बेर टोकि देलकै हन लोक, अहाँ लगा के 2 बेर भऽ गेलै हन, आ न जाने के के बुझैत होतै, आँय? कनि उमर कुमार रहै छै, कनि जवान जोहान रहै छै तऽ लोक कहै छै एना भेलै तऽ बियाह करा दे। आ ई एहि उमरमे अगर ई केलखिन एहन से बात पहिले रहलै कहू तऽ। भौजी, तऽ एहि छौड़ी के हम मारते मारते ससुरारि पठा हाँ तऽ दऽ अइयौ ससुरारि के, नहि नहि तऽ ई राखू बुझियौ हमरा एहिठाम। कहू के नहि दुनू प्राणी के छोड़त, बुझलियै ने? हम अहाँके एहन अगर बात घरैयो होतै गेल तऽ। छलहुँ, कनियाके कहलहुँ तऽ कनियाके खराब लागल, कहै छथिन केहन बात बजै छथिन, ए, फल्ला चिन्ह। हम कहलियै, ये कनिया, भरि गाम हल्ला यऽ, हम अहाँके मुँह पर आबि कऽ कहि देलहुँ हन जे अहाँ हाँ, हुनका घरवाली लग सम्हारि जाइ छलियै? लिअ। हाँ। अब बताउ। बुझलियै? हुनको ओहो नहि कनियोके पतियाल कहि हो, एलहुँ हन, ओहो नहि नहि पतियाल। पतियेला, ओ झगड़ा पतियाए वाला करऽ बाते लागल नहि है, है, बुझलियै? बुझलियै? हाँ। जाओ जाओ, हम देखै छी। अब निगरानी हम तऽ तऽ रखी पड़तै जाइते हमरा, छी, लेकिन बुझलियै? हुनका पर निगरानी राखि कऽ आ सासुर के भेज दियौ। केना नहि रखबै? आ ई इज्जत गाँव प्रतिष्ठा घर में वाला बात है। केहन ई संस्कार भेलै? आइ ई उ गलत केलकै, है काल्हि ये। दोसर हम करतै, खुद तेसर बुझै छियै, एहन करतै। रहतै तऽ हमरा गुस्सा आँय? चढ़त तऽ काटि के पूरा गाड़ि देबै हम। बुआरी गाम कतऽ रहि गेलै? देखियौ, केम्हर छियै हम खड़ा? वही बाटे हम ओन्ने हाँ ताकै छलियै। कुशल छियै ने? हाँ, हम सब हम तऽ ठीके छी। बौआ ठीक है ने? हाँ, सब ठीक छै। कहली की जे हमरा तऽ रास्तामे जे है से बड़ा बुड़बक बनेलक हन, की कहै छै, हमरा तऽ कहलक बुझि गेल धीरे धीरे। उहे बात कहै लए तऽ हम अहाँके बोलेलहुँ हन। कहली की जे हमरा अपने घरमे ने हमर भौजी से मना करै छलै, बुझलियै? मने पूछताछ करै छलै जे बाहर नहि जाउ, एना एना लोक सब तरह तरहके बात करै कहै छै। तऽ हम सोचलियै कि जे किछु दिन लए ने अपना सबके मिलनाइ जुलनाइ बंद उएह कऽ दियै। हमहूँ सोचै छलियै, बुझलियै? हमरा फुचका जे है से बड़ बात कहलक हन। देखऽ तऽ कहै जे ए, छोटी मुँह बड़ी बात, एकर देखियौ छौड़ा देखियौ, हमरा जे है से बात कहै छलै हमरा। आदमी ने मौकाके तलाशमे रहै छै। ओकरा तऽ ठोठिया के भगा देलियै। अगर सियान अगर कोइ मिलतै तऽ ठोठिएबै, हमरे से लड़ि जेतै। वही बात नहि आँय कहै छी। ओकरा तऽ बच्चा सम्हारि के देबारि देलियै। आ ई सब बात अगर हमर भाय जानि जेतै तऽ तेहन छै हमर भाय बदमाशी लेने लेने हमरा दऽ जेतै। एकटा काज करू, सुनू, 6 महीना तक गुम रहू, हमहूँ गुम रहू, मिलनाइ जुलनाइ, आ 6 महीनाके फेर बच्चाके देख लए आयब तऽ सोनाके चैन बौआ लए हम नेने आयब आ पहिरा देबै, आ अहूँके पहिरा देबै एगो निशानी जे याद रहतै। ठीक छै। ठीक है, जाउ। ठीक। बाय। बाय।